बजर खसुआ एकटा हमर देवर जे छी टुनकी वाला नया नया में जायल रहे मिठाई के दोकान में से काज कऽ के, तऽ कहै छी बसिया मिठाई जिलेबी के कहै छै, हमरा ला लाल लाल रसगुल्ला आने, भौजी खा लिअ खा लिअ खा लिअ। आब जे धीरे धीरे मन भरि गेलै ओकरा हमरा से, तऽ कहै छै लाल अथी रसगुल्ला के कहै छै, बसिया जिलेबियो नहि बोहक पोता आनैए हमरा ला। आइ जे अतै ने तऽ आइ तऽ बढ़ने से झाँटि देबै नीक जकाँ। कोरफुट्टा रे टाटी वाला हे कथी गीत गबै छै? आँ साँय बह के बियाह होइ छै, वएह गीत सोहर समदाउन गेले छै। कहै छै एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गौना, तीसरे साल में बच्चा हुआ, हुआ दूध उठौना। से तऽ होबे करतौ। आँ भौजी ये बौआ ये की कहू ना, की सब करै छी एतऽ बैठल बैठल? अलुआ खनै छी। अलुआ खनै छी? अलुआ। आइ कोन मिठाई खेबै? आइ केना पूछै छी भौजी की करै छियै? आँ एते दिन जे भेटऽ अबै छलियै या आ रसगुल्ला लऽ के अबै छलियै तऽ की आलू खनै छलियै या? आलू नहि खनै, कोनो कामे करैत रहियै कि नहि? हँ, आँ, तऽ होटल में हम बर्तन कोन मजैत बर्तन होबै। अब मानि लिअ कतहु से एलियै काम कऽ के नहि आनलहुँ मिठाई, नाराज नहि हो, अखने जाके हम रसमलाई लेने अबै छी। खूब की रसमलाई जे एक दिन लायल रहे ओहिमे एते बड़के झिंगुर मरल। झिंगुर? पिस्ता रहे, पिस्ता हरा हरा। हाँ, उ तऽ दाँते देखऽ में पिस्ता आ दाँत लग जाय तऽ कहै छै जे नीक जकाँ पीस दा। तऽ छिनार की? लेखा नहि हँसू हमरा लग से कहि दै। चलू ने। हम कतऽ जाउ? आँय? आइयो, अच्छा छोड़ू रसगुल्ला मिठाई छोड़ू, एते दिन खिएलू कोनो बात नहीं, अब हमरा कनी जे रसगुल्ला नहीं गाल ए, गाल जे फूलल फूलल है, कनी कहै छै, काटऽ ने दिअ। एहिमे खाद पानि दिअ पड़ै छै, काजू पिस्ता बादाम आ सुबह शाम कहै छै किस पीप आ लीप सब दिअ पड़ै छै, एहिमे खाद पानि पड़ै छै तऽ टमाटर जकाँ गाल ओरियेने छी। एते दिन जे हम देलू ओकर कुछ नहीं, खाद पानि जे खिएलू हन अहाँके। सड़ल मिठाई आँय? नीको। हाँ से अहाँके खियाबैया। फेर कहि दै छी। कथी खियेलक सएह के हन नाम से? नहि लिउ, सएह के नाम तऽ लेबे सएह नहि की करू। खियेलक हन? चेंगा माछ जकाँ कहै छी जीव घीच लेब राख लगा के। ये सएह हमर बाप रे बाप कहै छी देश से आबे परदेश से आबे आ चाहे चिमनी पर से ईंटा पात के आबे, हाय मोट मोट के, हाय मोट मोट के, हाय बर बर के हमरा कहै छै सिंगापुरी केला हमरा खुआबे, तोरा देह चौकस भेलै अहाँके सरल का मिठाई से नहीं, बुझली? हमरो पास कहै छै, है। भला है बुरा है पति मेरा बोहा पोता देवता है हमरा ला। देखियो हे भाई, वो हमर भाइये है आ ओकरा एना गारि जे दै छियै, खियाबै है ना मोटका मोटका। हाँ। खूब खाओ। की कहू भौजी, राति में जे मिरचाई के लंबा लंबा पकौड़ा खेलियै आ आलू चॉप जे एते गोल गोल जे छलै ने। हाँ। जे खेलियै जे पेट फूलल है आर गर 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 कर रहल है। ता बौआ ये अहाँके तऽ चुरकाइत होय तऽ हाँ। बेरी बेरी हगाइत होय। दू गो पेंट खराब भऽ गेल हमर। आइ तोरी के लाउ ने बौआ। ए नहीं। एना एहि नूरा के की कहै छै, बाप से रे खेल बाप। देब ने तऽ बंद भऽ जायत। ई। लेकिन कखनो कखनो मुँह माहे लीक करत तऽ कोनो एते दिक्कत मोट नहि। के केना जेतै? ए देखियौ ये आउ ने। नहीं, हम नहीं, हम जाइ छी दवाई लऽ लेब। नहीं नहीं, हम दवाई लऽ लेब। नहीं नहीं, हम जाइ छी, हम मुन्ना डॉक्टर। पोता रे एते मोट के आइ धऽ के ठेलिए दितियै बुहक पोता के बड़ा तेज सएह के छोड़ के एकरा पर हम 4 दिन लोभा की गेली, सोनल मिठाई खुआ के हमरा 4 गो चुमा लऽ लेलक। नहि कोइ जनैए तै से ने अहाँ सबके कहलियै, नहि कहबै ककरो जे देवर हमर चुमा लऽ लेले छै। छियै तऽ हम अपना साँयके धन एकदम देखै छियै खाजा मिठाई मुँहमा जकाँ पसरल छी। जाइ छी आब दोसर ककरो देखै छी।